जगह पर जेतै ने केना गे जगह पर जाइ छौ ने जगह पर जाइ छौ तऽ कदीमा तऽ फरबे करतौ आ फरतौ तऽ 1-2 किलो हमरो लऽ के दिया। तो नमस्ते नमस्कार संपूर्ण मिथिलावासी में। तो केना छियै अपने सब? उम्मीद करै छी अपने सब नीमन सुंदर स्वस्थ सुशील और संस्कारी हेबै। तो आइ के फेर से हम सब प्रकट भऽ गेल छी अहाँ सबके सामने एकटा नया रोस्ट वीडियो लऽ कऽ। वीडियो स्टार्ट करे से पहले अपने सबके लागी एगो जरूरी सूचना है। तो वीडियो में बहुत गाली गलौज और खराब खराब वर्ड के यूज भए गेल, ते लोग अपने सब कान में लहसुन लगा लेबै। तो चलू वीडियो के शुरू करै छी, बनल रहबै वीडियो में अपने सब अंत तक। मरबे के जीबे कर जीमा ना ले हम मन बाटे पहिले दर्द जबे हम पागल बड़का हो। मरबे के जीबे कर जीमा ना ले हम मन बाटे पहिले दर्द जबे हम। मोरे जिए के जिम्मा नहीं लेबे अलग बात छै, आ जे छोड़ी ले तू गेल ओकरो भैया पे तोरा घर में बांस कुछ हलवा नहीं तो हमरो लोग जिम्मा नहीं लेबो। सटे न देता रुधिरी हमारा काटता लभ के किहरी हमारा काटता लभ के किहरी। तू जे कहै छी हमरा लभ के खीरी काटे तो कतऽ काटे छौ? गाय में काटे छौ? तो कुत्ता के लोड़ा घुसा ले गाय में। दबाए पर करो तोहरा लाज न आवे, पातर बम जन आवे, पातर बम जन आवे। पातर हो मजा नहीं आवे छौ ओकरा में, तो हाथी घोड़ा कुत्ता नरिया जे जते भेटौ ने सबके हम ओतऽ से पठा दै छौ, बुझली? बस रह जो तो ये गरी हर बस पठा दे जो टेम टेम पर खोल जाइत रही। रोज देवे डोज लाभा वाला मातारा, रोज देवे डोज लाभा वाला मातारा। घाघरा उठा के जमरेला भातारा, घाघरा उठा के जमरेला भातारा। तू जे कहै छी घघरा उठा के मारेला भतरा, सार के पकड़ के आर पर के थुइर देने खल मुसरा में धके ओहो से नहीं जो ने तो पकड़ के केला काट ले तकाल के खा लिया। कहीं फूट ना जाए भीतर जाए से पहले दम टूट ना जाए, भीतर जाए से पहले दम टूट ना जाए। ना भीतर जाए से पहले डोम नहीं टूटे छो तो भीतर लगे जाए छो कथी ओय में, ओ तो बस ट्रक लगे जाए छो ओय में आए, आ नहीं बस ट्रक तोरा अपन भीतर में घुसावे के चलो तो पहले जेसीबी से करवा के रास्ता साफ करवा लेती तब घुस जतियो। लस लस करे से जरिया बोइल माथा फेल हो। तू जे कहै छी हमर से जे लस लस करै छै, यहाँ छोड़ा गेल छलो बेड पर, छोड़े रे रे तोर छोटका बुआ ने बोकर सोकर देने तो उल्टी सुल्टी कर देने ओकरा बेड पर, ओते लस लस करै छै ओकर बेड हैं। काहो जगह है पजाता केना दैत हेबे जगह पर तो जगह पर जेतै ने केना गे जगह पर जाइ छौ ने आ जगह पर जाइ छौ तो कदीमा तऽ फरबे करतौ आ फरतौ तऽ 1-2 किलो हमरो रोके दिया। हम छटपट करीले केना बोकरी जुकरी घाट करबो की की? देह बतला पर हमार दरदवा में काट जाई हो, छोड़ी धक्का मारब भत्ता त ढोरी हमर फाट जाई हो। ढोरी धक्का जब मार जाए तो ढोरिया फाट जाए, ऐसे निकला इसी के बोरा बिछा देने कुछो ना फाटतो यहाँ पर चलते। तो उम्मीद करै छी कि ई वीडियो अपने सबके नीमन लगल हेतै। तो वीडियो के लाइक शेयर और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर लेबै। तो एकटा कमेंट कम से कम वीडियो में छोड़ के जरूर जेबै, हाथ से नहीं है तो प्यार से कर देबै कम से कम। तो चलू वीडियो देखे लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।